जमान में पोसलियो पाललियो जन्मेलियो आ बोझ भए गेलियो। हाँ के तू बोझ भऽ गेला, बूढ़ भेला, बोझ भऽ गेला। तोरा वृद्ध आश्रम में छोड़ दै छौ, ओते पड़ल भऽ रह। जाइ छै ना तऽ दूर भऽ जाइ छै। अरे घर बाबू के रे, कचरा भऽ जाइ छै। तोरा बिनु केना रहबै हम रे? जेना रह, चल। कहली, केहन बनल छै मटर पनीर? बड़ा स्वादिष्ट। अहाँ मन कर अंगुली चाटैत रहिती। अहाँ घोसैत रहियै जे बना दिअ, बना दिअ, तऽ कहलियै आइ बनाइए दै छी। सुपर। साँझमे मछली लऽ आनब, बुझलियै? हम्म हम्म बना देब। कोनो हमरा दूगो चारि गो छै, आँय, एगो से एगो बो की आओर अहीं पर ने हमर ई सारा दुनिया जहान छै। आँय, कहै छै सैंयेके माने सोहागिन होइ छै, नहि तऽ अभागिन भऽ जाइ छै मौगी। आर हम ओ मौगी नहि छी। हम चाहै छी हमर घरवला की खाय, की पियै, केना रहै। हम चाहै छी इहो सब मोट मुलन्दा अहाँ भऽ जाउ। उहुं, उहुं। ठीक है, एतने पर ज्यादा मोटा जेबै तऽ कुम केना बनि जेबै? आओर पनीर दे ना। लाउ ने पनीर, दू चारि गो पनीर बीछ के लाउ। खाउ, दै छी। देखियौ बे, देखियौ, चलि एलै कलमी हुई हरा शंख नी। चले खाइते बेरिया में चले, पेटो फूलि जेतै, पेटो फूलि जेतै हमर। हिक लगावे ला चले, की बात है गे? हमहूँ खेबै। तू पनीर खेबही? कोई बाजू में खेने नहीं छी पनीर। बाप रे बाप, हमहूँ जखनी खेबै। बैठै छै हमर से खाइ ले, तू कोन अथी में लछत्तर में जनमल छी से कह, जे ओकरा खाइते घुरती तू गरगट कयने रहै छी। आँय, 10 मिनट दम नहि धयल गेलौ घरमे। दूर में आब खेबो नहीं करू, रख गई, पेट फूल जेतो, रख दही। खा रख लिअ दही। ने खा। देखै छी, हरा शंख नी खा रहा, कोई नहीं रहल है, केन रहल तऽ पड़तै हमरा पर न। देखी बा, कोन है, देखै छी। अरे बाप रे बाप रे बाप, इहे ला हम कुछ कहै छियै तऽ अहाँ हमरा से लड़ैत रहै छी। आँय, के मरि गेलौ? केकरा ला कानै छी, बफारि काटै छी? आँय? खेबै। कथी खेबै? है तऽ घर में रोटी नहीं है ना, सूखा रोटी कतऽ हैं? पनीर देख ले। मैं नहीं जा हो बेटा पुतोह निक निकुत बना के खाए तऽ खाए दही ने, कैला अथी लगने रहै छै, हिक लगने रहै छै? हैं, केहन भऽ गेला, केहन भऽ गेला बुढ़िया, केहन भऽ गेला तू, केहन भऽ गेला? लोक के माय बाप जर मर खा के मरि जाइ। ले। ले, बसिया रोटी छै, निमक मिर्चा खो। ई मटर छियो और ई पनीर छियो, कट कट खो, खाओ खाओ आराम से। भगवान। बैसू। आब कथी ला बैठली है? एकटा दे ने हमरो। देखै छी, देखै छी। अरे बाप। ए, नून मिर्चा देला से नहीं भेल गा? एते जे हम मेहनत करै छै हमर से दिन रात तोरे ले आ तोरे ला करै छै दिन रात मेहनत। देह टूटे छै हमरा सैं के, करेट टूटे छै हमरा सैं के, भीड़ पर छै हमरा सैं के। आ आ मटर पनीर खबी तू? बाप पेट में कछ भी करा दिए, बाप कारण रे करा बाप। दिए। खेबा पनीर? ले। हे भगवान। ले, खेबी पनीर? पनीर खेबे? नहीं नहीं, खेबी पनीर? ले, खेबी? खो। नहि खेबै। खो ना, खो ना, ले, खो ना, खो खो पनीर खो ना। खेबी? खेबी? खाउ ने, किले झूठे अहाँ मुँह लगबैत रहै छी, बैठू। पेट में कछ भी करा दिए, कारण कर दे बुढ़िया बुढ़ौरी को, पनीर खाई है। खो ना पनीर, ले। नहि खेबै। खो। नहि नहि ले। खो ना। चल चल, घर में खा ले, चल। कहाँ घर में जा खाए ले? चलू ने। ई हरा संगनी के माने बिना छोड़बै नहीं हम। देखै छी, रातिो में हम अंडा बने छलियै तऽ केना केलकै कोन अहिना। कितना लऽ जा रहे यार, भरि रात हम हेकते हेकते भरि दिन परेशान छी, कन नजर लगा देलक से। खेलहा ओन नहि पहुँचा दै छै। काल छियै घर में, काल नहि हेतै ने तऽ एकरे छोड़ि देबै, चलि जेबै अपना सबके। निकलि जाए। हँ, जे खैता कमैता रहतै। पनीर खाइ है पनीर। लोक के माय के देखै छियै जे नीक निकुत चाहै छै कि जे अपना देह में नहि, पेट में नहि जाय, लेकिन हमर बेटा, हमर बेटा केना रहत, की खायत, की पियत। लेकिन एगो ई हरा शंख छै जे बेटा के खाइते मात्र हक्कने लोरकाने छै, हक्कने लोरकाने छै। चलू। चलू घरे। कतऽ दुनिया जा रहल छै? आँय, ठीके एकटा गीत चलल छलै हँ, रामचंद्र कह गए सिया से ऐसा कलयुग आएगा, हंस चुनेगा दाना तिनका, कौआ मोती खाएगा। किया ने खेते कौआ मोती? कलयुग जे आबि गेलै, आँ, एहि कलयुग में तऽ कौआ मोतिये ने खेतै। हाँ हाँ, तोरा सन सन कुपात्र बेटा सब जे माय के कोख में जन्म लेते, हाँ, बुझ तऽ हेबे करते। हैं, देखक हौ, जब ना गाय जे बुढ़ा जाय है दूध देना बंद कऽ दै है हाँ। तऽ कसाई के हाथे लोग बेच दै है बुझल इतना तऽ माय बाप बुढ़ा गेल तऽ ओकरा की काम ओकरा से कोई काम धंधा तऽ होय नहि हाँ, तऽ हाँ। सोचलियै कि वृद्ध आश्रम में जाके छोड़ि आबै छै नहि तऽ कहीं मंदिर में जाके बैठा आबै छै आ नहि तऽ कोई लोकल ट्रेन में बैठा दै छियै कतौ आओर भटकि जेतै ठीके कहली माय बाप बूढ़ भऽ जाइ छै तऽ कसाइके हाथसँ बेच दै छै या कतहु कोनो आश्रममे दऽ दै छै इएह बात जे एखन तू सोचलही इएह जे माय बाप सोचि ले जे ई धियापुता हमरा जवान हैत अहिना निकालि देत आ तऽ बौआ रे बेटा जखन जन्मतै ने तऽ कहै नहि छै कि सोरिएमे नून चटा कऽ मारि देतै लेकिन मायके हृदय एहन होइ छै ने बौआ हँ कि 9 महीना कोखिमे राखि कऽ बेटा जन्मैया बेटी मारल नहि होइ छै आँय बेटा कपूत जरूर भऽ जाइ छै आ तोरा कहैके मतलब है कि पूत कपूत भऽ जाइ है आ माय कहियो अथी आ नहि तऽ होइ है तोरा सन सन कपूत नहि हेतै रे है जाना ए ई सब कहबीत वाली बात है कहलकै जे- कहबीत वाली बात है किछु नहि होइ छै रे तोरा सन सन छौड़ा सब गाम के बर्बाद केने छै बुढ़ापा हैं? हमर माय बाप काम देत नहि कि नहि हमर बहू काम नहि देत बहु काम देतौ की हाँ। हैं बहुए काम देतौ बहुए जन्म देलकौ या बहुए के दूध पी कऽ एते अरे के बड़का केकरा भेला ने जन्म दै छै हैं? जन्म देलकै कि जिंदगी भर माय बाप के गुलामी खटियै जन्म देलकै अरे। ओकर फर्ज छलै जन्म देलकै पढ़ालकै लिखलकै माय बाप के फर्ज होइ है धिया पुता के जन्म देलकै तऽ ओकरा पढ़ेतै लिखेतै ओकर फर्ज भेलै ओ अपन फर्ज निभेलकै अच्छा ओ अपन फर्ज नहि हँ एहिमे की बड़ी बात आ गेलै सरवा मंगला के न दोष छै हाँ, तऽ रहबे ने केकर दोष। मंगला अपना माय के जे मारै जेहने छै गुरु पीटै ओहने छै, चेला, मांगे गुड़ तऽ सुखल- दिए ढेला। हाँ सुखल रोटी दै छै तहिना तऽ ओकरे देख कऽ तोहूँ सिखने हेमे आ तोरा देख देख गाम के जते छौड़ा छै रे सुन माय बाप के कष्ट देबही ने तऽ काल्हि जे बेटाके जन्मेने छी हँ ओहो तोरा संगे एहिना करतौ रे बौआ अरे जहिया करतै ने तहिया देखल जेतै देखल जेतै हँ तऽ जते तू अपना मायके करै छी ने ताहिसँ बेसी दुख भोगबै आ तहिया जे कनबै तऽ एना कऽ पछुआरामे पोछबै हँ आ कहियै घंटी काका ठीके कहने छल अरे रे, जाना। धर्म कमा ले धर्म मायके धन में तो कमा रहा हन अरे वृद्धाश्रम भेजे चले तो सिमरिया भेज देबे जाके वहां पर राम नाम राम नाम करते अब मर जेते तो गंगा में लाभ हो जेते हाँ ओते पर कऽ देते तरक्की करबै बेटा जो जो तरक्की करबै तरक्की तऽ करबे करै छियै अरे ए चुल्लू भर पानिमे डूबि कऽ मरि ला जो मरि जो चुल्लू भर पानिमे डूबि कऽ बुझलही तोरा सन सन आदमीके अन्न नहि खेबाक चाही मैला खेबाक चाही तोरा सन नीक ओ सुगर सुनो होइ ना, छै कहावत- सुगर हे, सुनो ना घंटी कक्का कहावत में नहीं छै कि जय गणेश देवा अब माय बाप के झाड़ू मारब बहू के करब सेवा अखन नहि बुझेतौ हाँ। हमरा जकाँ जे बुढ़बा हना हना चलबा ना लाठी लऽ कऽ तखन बुझेतौ बौआ आ, बुझली जा ना? ना जहिया बूढ़ जो, होबे जो। तहिया देखल जेतै ना जा घर पर से सुंदर पनीर बनल छल से धोची नीक से खियाहू नहि देलक हमर माय बुढ़िया आँय खेनाइ गड़गट हमरा कऽ देलक ए बौआ की एहिठाम जे पनीर खाके छौ खा ले बुझली ना हाँ ऊपरमे नहि भेटतौ पनीर ऊपरमे यमराज जे बैसल छथिन ने तकर हुराट तेहन तेहन लगतौ हाथे बड़का बड़का आगिके गोलावला पनीर मुँहमे देतौ ओ हाँ। हम कोनो कुकुरुम केलिए हन ना ना आँय उम्म, चोरी केलिए हन नहीं रे तऽ फेर एकदम एहन भाषा तू किया बजला हन? तू आ आँय? कल के तोरा सन के बेटा कुकर में ओहे न करतै। हमरा सन के बेटा भगवान सबके दिए सबके दे आँय? जे दिन राति माय के लतियाबैत रहे तऽ की करियै? जतियाबैत रहे की करिए आँय? ओ तऽ तोरा तोरा बेटा नहीं लतियाबे तोरा पुतोह नहीं हमरा? लतियाबे तब की तोरा छोड़ देन हां सुन ना आँय एक दिन नुकाइयो के जे छै कतौ से देख लिए देख लै छियै देखै छियै पूरा सुनै छियै धत, गाँव में हर मरि जो। सास ससुर के ना बेटा पुतोह लतियाबे हर हाँ। बुढ़वा बुढ़िया के केकरा छोड़ छै कनि केकरा अभी इज्जत है। करै छै कनि अभी अभी है है। करै छै एखन। आँय? कहलकै आ जे- बूढ़ भऽ गेलौ ने तऽ बूढ़ गाय जे होइ छै ने तऽ ओकरा कसाई हाथे बेचै छै ओ बुढ़िया बुढ़ौरी जखनी खाय लए हम बैठे छी कहियो मुर्गा बने है मछली बने है अंडा बने है पनीर बने है तऽ बुढ़िया हिक लगेने रह हक्कल लोर कानैत रहै हाँ, हाँ। आइ बुझत आ हमरा सामने में कनतै तऽ हमरा की होतै अखनी हम मुर्गा खा अथी खा के लिए पनीर खा के लिए हन हाँ। आ पेट हमरा केना दुनू गुर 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 कर हाँ करते पेट है फूलि गेल हमर। करते है तो हिक बौआ जे लगा रे। देलकै से मनसुखा तोरे दोस्त छौ ना हाँ हमरे दोस्त हाँ, छै तऽ तोरे देख कऽ सीखने हेतौ की? ए, हाँ, जे की? तू करै छी माय बाप के ओहो संगे। करै छै हैं? ओ तऽ नीक करै छै ए। नीक करै छै बेटा जन्मे भी ना हाँ हाँ तऽ बेटा जखन जवान हेतौ तोरा हेतै तऽ आ तोँ बूढ़ भेबी हमरा जकाँ हँ तऽ तोरो संगे इएह हेतौ बौआ किया ओना एतबे करबै? नहि हेतौ हम ओना थोड़ी करबै जहिया हमरा बेटा जनमतै ने हँ। तऽ बियाह शादी कऽ देबो अलग भऽ जेतै हम अलग भऽ जेबै हम ने बेटा पुतहु खेतै तऽ जेबै हुलकी मारै ला कान ला एना हँ। हमरे दे बौआ आ पनीर जखन हमरे दे मुर्गा पिलुआ फड़तौ ए, तोरे हँ, पिलुआ फड़ता जखन तोरे लकवा पिलुआ धरता तोरे फड़तौ, टुनकी धरता हँ, तोरे से हैजा धरता लकवा बर्बाद। तोरा धरता फड़बे टुनकी करतौ। धरता हैजा धरता माय बाप पर हाथ पिलुआ फड़तै माय बाप के लऽ जा जादे माय लगतै लऽ जा उठा के रे। लऽ जा ना रे सुन हँ लैए जेबै समाज बुढ़िया बड़की बुढ़ोरी टा छै। बीमारी धरे दुनिया के टीवी धरे हैजा बीड़ी पिए है खो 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 करैत रहै है अच्छा। तकरा हम रखने रहो घर में तों जे आँय? आ तों जे बीमार पड़ै छली धिया पुता मे हाँ। तो माय के बड़ कष्ट ओकर होइ छलै। फर्ज छलै रे, ओकर सुधरि फर्ज जो। छलै कथी सुधरि हाँ। कथी सुधरि जेतै सुधरि जो कुछ अपन स्वर्ग आ के नरक करै। एही ठाम छै हाँ मरि नर्क जाइ छै तऽ आब जीवन नर्क सँ। भोगबै हमरा मरि- पिलुआ फड़तै हम तो अपना मरि सोचो जाइ जे गू गिजबा जीवन छै गू गिजबा छै खूब। तू करा एतने दोगल पान में रहै छै केकरा घर में की होइ छै नहि होइ छै एतने देखैत रहै छै पंचतिया बनै छै एखनो सुधरि जेबै ने तखने स्वर्ग के रास्ता देख हमरा नहीं चाहिए हम नरके में रह तू ही स्वर्ग के परी रहबे, पारा बन के रहिहे। रहबे। मौगी रहता त परी रहता तू पारा बन के रह स्वर्ग मौगी के के गुलाम। कहे नहीं के बुढ़वा बुढ़ौरा मौगी कही के का गुलाम। अपन टेटनिंग हारे नहीं है दोसर के त मौगी दूसरे ला हवा, एना करै छै ओना करै छै एना करै छै कहे ने अपना पुतोह जे मारे है धोती खोलि खोलि के खपरी चानी पर फोड़े तऽ बड़ नीक आ हम बुढ़िया के पनीर नहि देलियै मारलियै पीटे तऽ भरि गाँवमे शोर भऽ गेलै मंगला माय के मारै है एना करै ओना करै कहे नहि है से पे भगवान ऐसे नहि कोखिमे हमरा बेटा हेतियै से नीक छलै ए दसमी काकी हँ बौ की भेलो की करू बेटा नहि नीक भेलै हमरा पुतोह अपना खाइ छै पनीर रोटी हमरा दै छै नून आ मरचाइ रोटी पर ओ लए दैले मारलक घरके तऽ किया ने भागि जाइ छै चलि जाउ ने सिमरियामे ओतऽ भीख दुख मांगि के खइ है हँ बूढ़मे तू कतऽ तऽ हट्ठर छै ले जूता खा जा मर जा से रहै छै हमरा सबके एना कहै छै तऽ हमसब चलि जैतियै छोड़ छाड़ि के बड़ दुख दैया तब एहिमे की है हमरा की कहै छै हँ बड़ दुख छै तऽ हमरा की कहै छै हमरा हमरा कहै छै दुख मिट लेबो की देखी ई कलयुग छै कलयुग बुझलियै ने आ ई कलयुगमे ने केओ केकरो नहि छै ई मायाके दुनिया छै मायाके दुनिया बुझली ने ताहि दुआरे कहै छियौ कटोरा ले आ भीख मांगे चलि जो ओ नीक मगर घर पे नहि नीक हमहूँ मायके भेज देलियै भीख मांगे लए आश्रम भेज देलियै तहू मायके भीख मांगे लए पठा देली की करबै रहिके जब ओ कोई कामे काज के छेबे नहि छलै तऽ ओकरा घरमे रहिके की ओकरा सेवा करतियै रे एहन चंडाल केना के भेली तोरा सन सन जे 10टा बेटा भए जाय गाममे तऽ सबके माय बौआके मरतै बाप जा रे चंडाल तहू मायके पठा देने छी तोरा लग तऽ हमरा ठरो हेनाइ बेकार भए गेल तऽ की करियै पूजा करियै आँ ओते आब हमरा सबके पासमे समय नहि छै हमरो बाल बच्चा है ओकरो देखे पड़त ओकरो पीछे खर्चा होइ है आ ओकरा पीछे कभी दारू ले कभी दवाई रे कभी खाना रे बौआ ई दवाई ला दे ओ दवाई ला दे हट तेरी के रोज रोज के झेल के हम परेशान केली हो ने गेली मन सुखा तोरा देखलकै ओकरा देखलकै तब आइ हमरो बेटा ई दुख देलक हमरा आ पुतो नहि तऽ नहि दैतियै ओकर ओ सीखै छै ओकर ओ सीखै छै ओकरा दुख दै छै ओकरा दुख बुढ़िया की सब करबिही, बला भए कहै गेलै। नहि छै सब दिन लोग के तू दुसला अब करबा केकर बुराइ आ तोरे ही बेटा पुतौआ तोरे ही घरमे देलका बैंड बजाय तऽ सब दिन लोकके दूसै छलही तेनाहिते हमरो माय सब दिन लोकके दूसै छलै तें ताहि दुआरे मायके भीख जे मांगे लए पठा हँ। देली नीक नहि हेतौ नीक तोरो कोखिमे देना छौ बेटा तोरो हे देखिए निकालतो एक दिन नहि एक दिन घरसँ निकालतो जो ने घोर कलयुग आबि गेलै जे माय बाप जनम दै छै आँय आ तकरे दशा करतै नरकोमे वास हेतै मंगला छै रे कनिया की कहै छथिन की हाल चाल छ ठीक छै काका हँ तोहर तऽ ठीके हेतऽ हँ तोहर तऽ ठीके हेतऽ तोहर ठीक हेतऽ मंगलाके ठीक हेतै की हँ हिनकर खराब छै हमर की खराप रहत आ बूढ़ भऽ जाइ छै तऽ हँ हमरा सन सन बूढ़ पुरानके ककरो कष्ट होइ छै तऽ तकलीफ तऽ हमरा होइते अछि। सहिए कहलखिन काका, किएकि सौंसे दुनिआँके तऽ ठिकेदारी इएह लेने छथिन। आँय, सभटा बूढ़ पुरानके जे ठिकेदारी लेने छथिन तऽ सबके तकलीफ हेतै तऽ हिनकर तऽ वास्तविकमे हेतनि, एहन कोनो बात नहि। एना किया बजै छह? आँय, टेढ़ जकाँ ऐंठल सुखल रोटी जकाँ टटायल गप किया होइ छह? आँय, बाप हे रे तोरा बाप। तऽ चेहरे से झलकै छह। आँय, कथी झलकै? आँय? कथी झलकै छै हमरा चेहरा? एहिसँ नीक आँय? कसाई मे जन्म लैतह ने, हँ, माल जाल के काटऽ वाला, हँ, ए, तऽ से ठीक लबर छल। लबर नहि कर हमरा आँय? अंगना में आबि कऽ इज्जत करै ऐ, छै तऽ एकर माने कनिकबो हमरा माथा लाज पर तू कान शरम नहि नहि कर। होइ छ। लाज तोरा आँय? किया नहि होइ छ? आँय, कथी के लाज हेत? कोनो बंग पोता के मुंह में जाके कथी आय आय गमोरा लगा एलियै हन? आँय, कि कथी कहलियन? ककरो घर में घुसि गेलियै कि कोनो हँ, मुसलमान हँ। घर में घुसा लेलियन? बात कथी के छै लाज? जे मर्दबे मौगिया भऽ गेल छ, ए? बुझला ना? कहि देलियै हन, अखनी हैं? पिछुआरा में हाथ लगा के एहन पटका मारबा जे अगला दूगो दाँत जे छै खरिया जकाँ सेहो टूटि जैतौ, समझलो कि ना? हमरा से के कहलन मौगिया हाथ। तऽ मौगिया हार नहि छ? मौगिया हे? हाथ तू हे आब। हैं? मौगिया हाथ तोरे बाप हत, तोरे दादा हे? हत, तोरे हे? नाना हत, हे, तोरे कहि काका देलियै, हत। कहि देलियै, कथी मुँह कहि सम्हारि- तू कथी मुँह कहि सम्हारि कऽ बात, तू मुँह हैं? सम्हारि कऽ बात कर, तू मुँह सम्हारि कऽ जे बात कर। माय 9 महीना कोख में राखि कऽ बेटा के जन्म देलकै, है, आ से पूत कपूत भऽ जेतै, माय के गंजन करतै, सुखल रोटी देतै, बसिया भात देतै, लतिएतै, है? तऽ बेसी माया लागै छ तऽ लेने जतो अपना ओहिठाम रखियह आ खियैहो पियैहो, सेवा सत्कार एहन करियौ, कुल भगवान के कुल नहि देतौ। छै, बुझला ना? मंगला के माय मंगला के हाँ, ओ तऽ अपना तोरा बाप एला के नगर बाद उपास। तोरा एला के बाद मन घुमा देलह। और तोरे सन सन औरत के तोहर नहि मन कतौ देखै वास केहन होइ छौ छै। तोहर आँय? मन केहन छौ जे बहुत नरको में जन्म है ने? नहि हैत। तोरा हेतौ- नरक में नहि तोरा हेतौ जन्म नरक में हैत। जन्म। अपना ले झक बहु पता जे पुतौ साँझे झटि कऽ भगबै छौ अंगना से। हमरा इहे खातिर, आबि इहे कऽ देख खातिर। लिह, कथी देख आबि कऽ लिह, देख लिह? कथी देख लिह। ताहि दुआरे सौंसे गाँव घिनायल छौ। जखन ताहि दुआरे सौंसे गाँव जखन घिनायल छौ। बुढ़िए जकाँ आँय? बूढ़ जे हेबा बारहे ने ने, बारहे ने मारलक ओकरा हाँ, पुतौ। अखन धिया पुता नहि भेल चुप हन, रह, हेतऽ खराब। लालन पालन करिह। तऽ तोरे लऽ हाँ। अयबू। हमरा धिया पुता हेतै ने तऽ तोरे लऽ आ अयबू, हमरा सेवा तऽ करबै। लगैया जे भगवान ओहो नहि देता तोरा, हे? ओहो नहि देता। बारह महीने संस्कार बाँझे देतै। रहबा। देख देख देख, रुक रे बहु पता, रुक। हे। अखनी एहने बाटी मारबो हैं? कि सरापे तऽ नहि निकालि देबू। बुझि गेलियै? बुझि गेलियै। मंगला नहि बजै छै। हाँ, हाँ, बजै छियै। मंगला से हाँ, तों हम बजै- बजबाबै हाँ, छह। बजबैबै। तों हमर बजबाबै सैं छह। छियै, हमर साउस छियै, हैं? हमरा घर के मैटर छै, टांग नहि आरे। सैं छै। तऽ एहने बाटी मारबो जे नकबासा ढाइ देबो। अपना सैं के मारिहक, सैं के मारिहक। तऽ तू के छे? हम सैं तू के नहि छे रे छियह। बहु पता रे? हम सैं तू नहि के छे रे छियह। बहु पता? हाँ। किया एलहन हमरा अंगना रे? किया किया एलहन हमरा अंगना कहै? ए, हाँ? तों तऽ दोसर दोसर गाम से एहिठाम आयल छह। दोसर मंगला गाम। एहि गाम के छै। हाँ, तऽ लऽ जो ने। हमर धिया पुता लऽ जो ने, जकाँ छै। सिखा दिहे, लऽ पढ़ा जो दिहे, लऽ ने। जो ने। हाँ। बोम हम नरक में जन्म हेतऽ, रे गूँ तोरा गिजिहा, पिलुआ गूँ फड़तौ। गिजिहा। तू गो गिजे में, तू औना के मर में, तोरा टाँसी फुटतौ, तोरा तोरे हेजा हेतौ, टाटी तोरा फुटतौ, लकवा धरतौ, तोरे तोरा लकवा फुटत। टीवी पकड़, हाँ, तोरा कैंसर हेना हेना के करबै, हेना हेना के बूढ़ा बता। रे बम पता रखू। जमान से खटलिए, राजकाज में पोसलिए, पाललिए, जन्मेलिए, आ बूढ़मे बजा भए गेलिए भगवान। बेटा पुतोहके हम कपार पर मोटा भए गेलिए। की लिखा के एलिए घंटी बाप। किया कनै छ? किया कनै छ? ए बुझा, ओहि जन्मके कोनो जे छै ने। हँ, नहि कान, नहि कान। की करबह, की करबह? ऐं, आब ढाबा सएह बहि गेल छै। लोग नवका नवका चीज देखै छै, टी वी देखै छै, रेडियो देखै छै, मोबाइल पर, तैयो ज्ञान नहि खुजै छै। ऐं, तोरा अङ्गना गेल छलियै, सुनलियै तऽ बड़ा कष्ट भेल। गेल छलियै अङ्गना। बड़ दुखमे छियै बा, बड़ गजनमे छियै। ओ सब अपना माछ मासु खायत, पनीर हम खायत, मटर खायत, घी मालिदा दूध छाली, हमरा नून रोटी नहि देबे कर। नहि कान, नहि कान। अरे तो तऽ कमसँ कम घरमे छह कनिया, घरमे छह। ए अखन तऽ देखै छियै आकि धियापुता नमहर होइ छै, माय बाप पढ़ा लिखा दै छै, बियाह कऽ दै छै आ मौगीके लऽ कऽ चलि जाइ छै बाहर, बसि जाइ छै आ माय बेचारी बूढ़, ए बूढ़ होइ छै तऽ 10 तरहके बीमारी भऽ नून रोटी खाइ छियै ने बौआ, सुखले ठरे अइयर धए दै छै। मारल मौगियो मारल चौठ कऽ आ बेटो धैले अइयर धए देलक रोटी नून आ मरचाइ। डाँड़मे शौक नहि लगैए मरै लए करै छियै भगवान लाइयो नहि जाइए मरि जेतै। चिन्ह गेलियै तोरा अङ्गना गेल छलियै हँ। गेल छलियै। गेल छलियै हँ, मारलक ता नहि, मारै लए दौड़ल भागि गेलहुँ, तेना तेना गारि तारि पढ़लक। हँ, मंगलाके अहूँके बहू। मारै लए दौड़ल? हँ। नहि कहियो, बड़ खबार छै, मारत दिन इज्जत उतारि दे। एकटा का बात कहियऽ? कहू ने। कते दिन गंजन कहियो मारि देतऽ, बुझलऽ? हमर धैले ईहर धए दै छै। हँ, हार पाजर टूटि जेतऽ, दुखाइए ई। इलाजो नहि करे तऽ ओही बथे मरि जेबऽ। एकटा काज कर, हँ, कतहु मन्दिर तन्दिर धऽ लऽ। हँ, आ नहि तऽ वृद्धाश्रम छै, आ नहि होइ छऽ तऽ जाबे हमर शरीर चलत तऽ हमरे ओहिठाम आबऽ, हमरे ओहिठाम रहिए, हमही जे छै से जाबे तक हेतै। अहाँ हमर बेटा पुतोहु यहाँ नहि अछि। नहि बौआ, अहूँ ठिना जेबै, अहूँके बेटा पुतोहके बला लगबै। नहि नहि। बजा भए गेलै। नहि नहि। अहूँके दुख देत। है, तऽ की करबै अहन? हमरा हमर बेटा पुतोहु ओहन नहि अछि। कहने छलियै, छौड़ा कहलकै जे लऽ अबहऽ काकीके। आँय? घरसँ निकलैत मोह लगैए, लऽ लऽ कऽ अर्चना कमेने छियै, नहि टांग उठैए जाय लए। देख, माय बापके कमेलहा पर एते छै मोह माया छै, अरजने छियै, सब बिलटि जेतै, उजड़ि जेतै, कलर भए जेतै, ताहि दुआरे नहि जाइ छियै। की कहू, केहन जमाना आबि गेलै। आँय? सोचने छलियै जे बूढ़ हेबै तऽ हमरा सबके ई दशा हेतै? कहलकै जो खेतमे, आलस छै, जो उखाड़े लए। नहि जेबै, ओ लए मारतै, ओहो सुखला रोटी नहि देतै। जाइ छियै। जा जा, जे कहलियै हँ ने, आब भऽ जेतऽ तऽ चलि अबिहऽ हमरा एहिठाम। कहियो कोइ आबैत रहब हमरा लग। नहि कानऽ, कहि नहि कान। कहियो कहियो आबैत रहब हमरा। एहन कलयुग आबि जेतै, कोइ नहि चलै। जो जो। अरे बा, सौंसे गाँव में बुढ़िया घिना देलक हन। कहाँ के लगे मैं गए? नहि, अंगना। बाप रे बा, की कहै छी, पूरे गाँव में जाके ढोलो पीट देने है जे बेटा पुतोह हमरा खाय लए नहि दै है, अपने पनीर बना के खाय है, हमरा सूखा रोटी दे है नीमक मिरचाई। जनी जाइ छी तनी लोग सब हमरा थू थू कह रही है। अंगना तक आब लोक आबै छै। अहाँ कहै छी रोड पे थू थू करैया, आब तऽ लोक अंगना तक घुसि कऽ उपराग दै छै। बुझियौ। आँय? बुझियौ। ओ घंटी जे बुढ़वा रहै से हमरा से लड़ि कऽ गेलै, हम तऽ दितियै रहै एराइ से बुढ़बो के भागलै कले। हमरो रास्ता में भेटल रह, हमरो दुनिया के बात कहे कहे कि पिलुआ फरतै, ई होतै, ऊ होतै। हमरो कहै आँय? छलै बाल बच्चा नहि हेतौ, एना हेतौ, ओना हेतौ, गुँ घिचबै, ई हेतौ। ई घिना के बुढ़िया रख देने, ना कटौनी ना कान कटा के रख देने, एकरा छोड़बै ने खाली। आइ आबऽ दियौ एकरा। आबे दही। बाप रे बा, लोग सब हमरा चले न दै है। और के माय बाप त है, मारे है, पीटे है, की करे नहीं करे, कहाँ जाए गांव में ढोला पीटे ले, आ पूरा ढिंढोरा पीट देने है। बाप रे बाप, ई जब तक जियत घर में ई तब तक हमरा बुझाइया कि नकार नरक बना के रख दे। नरक बना देलके। किया पति जब प्रतिष्ठा नुआ ब्याह ले गए को करबी बुढ़िया? इधर इधर। एने ये। कतऽ गेल छलही? कोन दादा बाप के गेल छली गांव में कहला प्रचार करे जे बेटा पुतोह खाय ला न दै है, अपने पानी रोटी खाय सुखल दियौ ने रोटी नीक है गे? जकाँ, दियौ ने नीक है जकाँ गे? पहिले, मालिश कर। कनि कोई इज्जत प्रतिष्ठा नाम का चीज नहीं होगा बुढ़िया बुढ़ौरी हैं? बाप। लाज शरम नहीं हो कनि को? बेटा पुतोह के इज्जत के नीलाम करे पर लागल छी बुढ़िया। है, जकरा जाइ छी कहै लए घर के खिस्सा जे हमर बेटा पुतोह पनीर खाइ छै, हमरा पेट में कचली करण कऽ दै छै, नहि दै छै खाइ लए, से मौगी मर्दबा रखतौ तोरा? रखतौ तोरा? जो ओकरे ओठन खाइहे। हाँ, खीर जो। मुड़ी देतौ बना कऽ, जो। जो ना कुत्ती पर चती चट आ गए। हम तो उहो नमक रोटी मिरचाई दै छौ खाइ लए, आ दोसर तो उहो नहीं देतौ, पानियो नहीं देतौ पिए लए। केतबो कुछ करबी ना, मरबी ना तऽ गांव समाज के लोग सब हमरे पकड़ते, हम ही सुई श्राद्ध करबो, क्रियाक्रम करबो कर। हम नहि कहलियै ककरो। तऽ केना गांव में शोर भेलै? नहि कहली लाउ तऽ ने, हैं? लाउ ने, मुँह में हँसुआ दऽ कऽ मुँह के दारि दै छियै। लाउ ने एकरा, लाउ ने। बाप रे बा, केहन भऽ गेला घिनौनी, केहन भऽ गेलै! बेटा पुतोह के इज्जत नीलाम करे पर लागल छी। जे प्रतिष्ठा बचल है तकरो बचा के रख न। नहि कहलियै अरे ककरो। तैसे नीक मरि जो जहर मोहर खा नहि के। कहली तऽ ओहिना जानै छै सौंसे गाँव के लोक जे हमरा अंगना तक आबि कऽ आबैया लड़ै लए। आय अंगना में घुसि कऽ उपराग देत। हम ककरो नहि कहलियै गो। केकरो नहि कहली। एना नहि होतै। बेगला बेगला, एकरा भेज दै छै कतौ काशी वृंदावन, कतौ जेतै मथुरा निकलि जेतै, ओते पर राम नाम जपैत रहै। जो निकल। आ तकरा वृद्धाश्रम हम छोड़ने आबै छी। ला ला बेगला, वृद्धाश्रम में धऽ देबै, सब टेंशन नहि खतम भऽ जेतै। बहुत घिना के ई हमरा राखि देलक बुढ़िया। बाप रे बाप, हम सोचै छली केहनो है तऽ हमर माय है, आँय, आ से ई हमरा लिअ। चल। एहि काल कंटक के दूरे करू। चल, एकरा वृद्धाश्रम में हम छोड़ने आबै छी, वृद्धाश्रम में रही है। जेबही जा कऽ जो ओहि आश्रम में जे देतौ, एते भीख दुख मांगि कऽ अनबी खाइहे, आ तैं आनि कऽ तोरा देतौ तऽ से खइहे, ओते चल। राम राम जपिहे जो। चल चुपचाप। जतऽ जेबै, जत्ता जो बूढ़ में जत्ता जो तू, चल। रवि एठे वृद्धाश्रम चल। तोरा छोड़ि कऽ नहि जा। हाँ, तऽ किया हमर प्रचार कली गाँव में, किया समाज में कलही? नहि आँय? छियौ। चल, तोरा हम वृद्धाश्रम छोड़ने बिना छोड़बो नहीं। चल चल।